कनिया बैसू बैसू, अहीं के ताकै छलहुँ। गोर लागै छियनि दीदी, केहन छथि? की ठीक रहब कनिया, एते ने गर्मी छै ने जे लागै छै जेना जून जुलाई वाला गर्मी मार्चे अप्रैल में आबि गेल छै, ताहिमे पंखो से गर्मे हवा बहै छै। गै छोटकी बुच्ची, एक कप चाय बनबहिन, बेला वाली दाइ एलखुन हेँ। रह देथुन ना। धुर कनिया, हमहूँ बात में फँसि गेलहुँ, बिसरिये गेलियै जे किया बजेने छलहुँ हेँ। कहत की काज छनि? कनिया देखै छहक, आब तोहर जाउतो पैघ भेल जाइ छौ, भगवती दया से हमरा बेटा के नौकरियो बड़ बढ़िया लागि गेल, तऽ आब कोनो लड़की नजर पर छ तऽ कनि देखक हमरा बेटा के लेल, सोचै छियै सोझे साले बियाह कऽ दियै। तऽ कोनो लड़की लड़की तऽ अछि नजर मे, मुदा हिनका केहन चाहियनि? केहन लड़की चाही हमरा कनिया? ओएह जे दू अक्षर के ज्ञानो हो या घरेलू हो, जे घर के काज राज सबटा बुझे, बस एतबी चाही हमरा। नौकरी वाली कनिया नहि चाहियनि काकी, अखुनका युग में के बिन नौकरी के छै? नहि कनिया नहि, हमरा नौकरी वाली लड़की नहि चाही कनिया, नहि। हमर बेटा कोनो चीज के दिक्कत देतै? हमर बेटा कम पाइ कमाइया, नौकरी किया करै छै? जकरा दू पाइ के दिक्कत रहै ओ करै छै। नहि नहि, हमरा नौकरी वाली कनिया नहि चाही बौआ। हैया कनिया, कनि फोन आबै छै बौआ छै। हैया, हेलो। गोर लागै छियौ। सोहागवती रह, पुत्रवती रह। गे बुढ़िया, हमरा के एहन घर में बियाह करा देली, हमरा नौकरी नहि करऽ लए जाय दैया। गे एना केना कहै छै गे? हम तऽ बियाह से पहिले रहियै सबटा बात गछबा लेने जे हमर बेटी नौकरी करत। सएह कहि देलियौ वएह, हम नहि रहबौ एतऽ। अच्छा तू टेंशन नहि ले, हैया हम बात करै छियै कनि पाहुन से, रुकै हैया करै छियौ तोरा हम आधा घंटा में, रुक। देखियौ तऽ ये कनिया केहन जबरदस्ती छै हमरा पाहुन के माय के, हमरा बेटी के कहै छै जे घर से नहि निकलऽ लए, नौकरी नहि करऽ लए। इहो कोनो बात भेलै? अपना बेटी के हम एते पढ़ेलहुँ हेँ लिखेलहुँ हेँ, घर में रहै लए, चारि दीवारी में रहै लए, ये हमर बेटी एना में डिप्रेशन में चलि जायत ये कनिया। अपना पर पढ़लनि तऽ बड़ लागि गेलनि, बड़ खराब लागै छनि। जहिना ई अपना बेटी के पढ़बै लिखबै छथिन तहिना ने दोसरो माय अपना बेटी के पढ़बै लिखबै छै। ठीके कहलियै कनिया, इएह बात हमरा अपना बेटी पर पड़ल ए तऽ केना हमर आत्मा कुही भऽ गेलै। आ इएह काज हम दोसर के बेटी संगे करऽ वाला छलियै ये आइ। और अहूँ सब यदि अहाँके पुतोहु कमाए चाहै छथि, पढ़ऽ चाहै छथि तऽ हुनका एहि सबसँ नहि रोकियौन, किएक से कहिया तक कनिया सब घर में रहथिन कैद भऽ कऽ? हुनको बाहर के दुनिया देखऽ दियौन, तखन ने बुझथिन जे बाहर की छै। नहि तऽ हुनकर घर में रहऽ के वजहसँ हुनकर डिग्री, हुनकर टैलेंट सबटा घरे में रहि जाइ छै, और ओहिसँ ओ घरे घरे भरि सीमित रहि जाइ छथि। और नौकरी बस पाइए कमाए के लेल नहि कयल जाइ छै, नौकरी कयलासँ लोकके ज्ञान बढ़ै छै, लोक अपना पैर पर ठाढ़ होइ छथिन, ककरो भरोसे ककरो पर डिपेंड नहि रहै छथिन। हँ आब एलथि ने लाइन पर। यदि अहाँके बेटी पुतोहु पढ़ल लिखल छथि, नौकरी करऽ चाहै छथि तऽ नौकरी करऽ में कोन लाज, कमा कऽ खाय में कोन लाज?